जे खबर जे समाचार कतौ नहि देखऽ सुनऽ के मिलत से अपना बिहार में मिलत, किएक तऽ अपन बिहार हेबे करी तेहने अजीबे गरीब। एहि चिलचिलाइत गर्मी से राहत पाबऽ के लेल लोग टिकट कटा कटा कऽ वाटर पार्क में गेल आनंद लै के लेल, जाहिमे ठंडा ठंडा पानि में साफ साफ पानि में नहायब आ ओहिमे छिछला छिछली सेहो खेलब आ आनंद लेब। आब एहिके आनंद लैते रहए ताबे में पता चललै कि एकटा लड़का या लड़की, अभी बात के खुलासा तऽ नहि भेल कि लड़का रहए कि लड़की, एहिमे नहाइते नहाइते एहिमे गोबर कऽ देलकै। समाचार कोनो बेसी दूर के नहि, अपना लगे के, लेकिन कतऽ के की केना ई सबटा विस्तार से बतायब, ताहिके लेल वीडियो के संग बनल रहू। अपना बिहार में जे कतौ नहि हैत से एहिठाम हैत, किएक तऽ रेल इंजन के चोरी बिहारे में होइए, मोबाइल के टावर के चोरी बिहारे में भऽ जाए, गंगा मैया उत्तराखंड से चलि कऽ यूपी होइत बिहार होइत बंगाल में गंगा सागर में मिल जाइए। ओहि बीच में नहि जानि कतेक श्रद्धालु सब अपन अपन श्रद्धा के फूल अर्पण करैए, लेकिन बिहारे टा ओ राज्य जाहिठाम फूल नहि गंगा जी में फूले अर्पण कयल जाइ छै। वाह क्या सीन है। चलू आब कनि वाटर पार्क वाला विषय दिसन चलै छी। ओना तऽ अपना ओहिठाम जे है से लोक सब पोखरी में नहाय छल, पोखरी में हेलै छल, बहुते पोखरी में बढ़िया बढ़िया घाट रहै छलै। आ अखनको किछु जगह अइ जाहिमे जे से नहाय छल, तऽ किछु जगह एहन होइ छलै कि एक तरफ तऽ मनुष्य नहाइए, आदमी सब नहाइए, दोसर तरफ भैंसी सेहो नहा रहल अइ। ओहिमे भैंसी नहाइते नहाइते गोबर कऽ दै छलैए, तऽ भैंसी रहै छलैए ओहि पानिमे, ओते घोकायल पानिमे देखाइ नहि छलै, तऽ चलैवला बात। लेकिन एहिठाम तऽ मनुष्य जे है से गोबर कऽ देलकै। अभी वाटर पार्क देश विदेश में या बड़का बड़का शहर में होइ छलै या दोसर दोसर राज्य में छलै, ओकर देखा देखी अपना बिहारो में वाटर पार्क खोलल गेल, बहुत बढ़िया बात है। ई बात है बेगूसराय के, बेगूसराय के तेघरा में 2 महीना पहले राज वाटर पार्क खोलल गेल, बहुत बढ़िया, बहुत भव्य है, बहुत सुंदर है। आब लोग सब ओहिमे जे है से टिकट कटा कटा कऽ गर्मी में आनंद लै के लेल पहुँचैया, ओहिमे छिछला छिछली करऽ वाला सेहो आ नहाय वाला सेहो एकदम बढ़िया व्यवस्था है सब कुछ। 600 टका एकर टिकट है, तऽ टिकट कटा कटा एहिमे आनंद लै के लेल जाइए। एहि वाटर पार्क में आनंद लेते रहिए, ताहिमे जे से खबर लगे है कि लड़का या कि लड़की एहिमे गोबर कऽ देलकै। आब ई समाचार के पता लगते किछु लोग जे है से वाटर पार्क के मालिक से जा कहे कि हमर पाई वापस करू, एहि के लिए लड़ाई कर रहल है। आ किछु लोग जे है से बाहर से निकलि गेल रहे, ओकरो सबके पता चले तऽ ओ सब जाकऽ दोबारा दोबारा नहाइए, साफ करिए। तऽ किछु लोग जे है से कहे आब की करू, ई तऽ केहनो नहि भेल, लगे में गंगा जी है। आब एहिसँ शुद्ध होइके लेल हमरा विचार है कि जे एक बेर गंगा स्नान सेहो भऽ अबै छी तभी साफ है। आ हम तऽ इएह कहब कि अहाँ सब कहावत तऽ सुनने ही हेबै कि लंगूर के हाथ अंगूर, अगर सही चीज सही व्यक्ति के हाथ तक नहीं पहुंचे तो ओकर दुरुपयोग निश्चित रूप से कऽ देते। ओना एहि पर अपने सबके की विचार है, केहन लागल ई खबर कमेंट कऽ के बतायब। हम एनाही रसगर चहटगर बात या रसगर चहटगर समाचार आ विभिन्न प्रकार के मिथिला के चीज लऽ कऽ अबिते रहै छी अपने सबके बीच। आ ताहिके लेल अपने सबके निवेदन करब कि अखन तक हम सब छी मिथिलावासी पेज के फॉलो नहि केने छियै तऽ फॉलो बटन दबा कऽ पेज के फॉलो कऽ दियौ, जे यूट्यूब पर देखै छियै चैनल के सब्सक्राइब करू। एनाही हम विभिन्न प्रकार के वीडियो लऽ कऽ अपने सबके बीच अबिते रहब। अखन के लेल बस एतबे।